गीता में लिखल अछि, कर्म करैत जाउ, फलक चिंता नहीं करू। मेहनत आर तपस्या से कैल गेल कोनो काज निरर्थक कखनो नहीं होइ छै। यह बात के मूल मंत्र बना लेलखिन मिथिला चित्रकारी के दमदार स्तंभ और पद्मश्री से सम्मानित बउआ देवी। गाम जितवारपुर, मधुबनी, बिहार के निवासी बउआ देवी जी से आई विशेष गपशप करब। हमर चैनल सब्सक्राइब करू, नीचा घंटी के बटन दबाओ आर गपशप सुनू। बउआ देवी जी के मिथिला पेंटिंग दिस झुकाव केना और कहिया से भेलनि अपने बतबै छथिन। 5वीं क्लास पढ़ कऽ से हमर एही में इंटरेस्ट आबि गेल बड पेंटिंग सँ। 13 साल के उम्र में अपन हम सासुर एलियै तऽ देवाल में जनउ में ई सब होइत रहे, लेकिन हमरा नजर में ओ सब तऽ अबै तऽ बार बार एके चीज तऽ नहि लिखबै। हमरा मन में जेना शादी होइ छै ने पूरा साल में कि नाग पंचमी होइ छै, छठि होइ छै, दिवाली होइ छै, सामा चकेवा होइ छै, त्योहार एक साल में होइ छै, ई सब लिखऽ लगल। भास्कर कुलकर्णी जखन एलखिन हेँ, जहन दिल्ली अनलखिन कागज, तऽ तखन ओहिठामसँ से चीजके बढ़ऽ लगलैया, बड ऑर्डर भेटऽ लागल। जाहिमे 74 सालके हम छी, दिल्ली एलहुँ ओहि समय छल हैत 20-22 सालके उमर। एहिके बादसँ पटना बजबऽ लागल के से विदेशी फॉरनर आबऽ लगलै तऽ हमरा बजबऽ लागल। ताहिके बाद जापाने बजेलक तऽ हम 11 बेर जापान गेल। ताहिके बाद फेर फ्रांसोसँ हमरा बजेलक। कोनो मिशन, कोनो काज बिना ककरो सहयोग के असंभव अछि। बउआ देवी जी के किनकर किनकर सहयोग भेटलनि हुनके से सुनै छियनि। परिवार हमरा रोकलनि नहि। भास्कर कुलकर्णी एलै तऽ लोक कोना बाजतै, कनिया मनिया तऽ नहि बाजतै, हमर साउसे बाजि कऽ कनि कागते मंगा देथिन। साउसक सहयोग भेटल, हमर पति छलखिन हेँ हुनकर भेटल, हमर ननदि देवर ससुर सबके खुशी लागऽ लगलनि बड। बाप रे, संजोग एहन भेला जे हमरो अंगना में आइ से ई दिल्लियोके लोक एलनि हेँ हमरा पुतोहुसँ ई सब लेबऽ लए, भेंट करऽ लए। बहुत भाग, ओ सब बहुत सम्मान करऽ लगलखिन हुनका सबके। धीरे धीरे मधुबनी के ओ डी एम ई सब आबऽ लगलखिन, पटना से आबऽ लगलै। कोनो महिला से अहाँ कखनो पुछबै कि हुनका लग खाली समय कखन रहै छनि तऽ जवाब भेटत कखनो नहि। घर बच्चा से ककरो फुर्सत नहि। एहि में बड मुश्किल छै अपन शौक, अपन मोनक काज लेल समय निकाली। लेकिन सही कहू, यह मोनक काज और यह शौक जे छै ओ महिला के जीवित रखै छै। सुनै छियनि बउआ देवी जी से कि ओ अपन ई मोनक काज लेल कोना समय निकालै छलखिन हेँ। बाल बच्चा बहुत तंग करै छलै, काज बहुत रहै छलै, लेकिन पेंटिंग छोड़ऽ से दिनमे नहि हैत तऽ नहि हैत, दिनमे अन्न कासरा कऽ कऽ रातिमे किया नहि पूरा लेबो। 100 पीसमे कहानी, एक एक कहानीके स्टोरी सबटा ओ अमेरिका वाला सब लै छलखिन हेँ। पहिने 4 बेटी पर से 1 बेटा भेल, तहन फेर बेटी भेल। ओहो सबमे छलै हमर नौकरी नहि करै छलखिन हेँ, खेती बाड़ी छलैया तऽ ओ खेतियो करै छलखिन हेँ, तऽ जनके हम रोटियो बनाबै छलियै, बच्चा लोक छलैया सेहो, घरो काज, घरोमे हमरा किछु लागल नहि रहए, लेकिन हमर समय अपन होइ छलै बेसी टाइम राति। ओ रातिमे जहन बनबऽ लगै छलियै हम 24 घंटा जेना नचैत रहै छै। बेसी हम साँपके कहानी जे हम बनबै छलियै, जे हमरा कम टाइम बॉर्डरोमे हम साँपेके हमर दिमाग नचते रहै छलै तऽ बॉर्डरो हमर सएह रहत। अनछप अइ मिथिला पेंटिंग छै, लेकिन हमर अनछप अपना मोनक कहानी सबटा अइ। मॉरिशस गेल छलहुँ हेँ, जर्मनी गेलहुँ हेँ, ऑर्डर काफी एखनो तक हमरा पलामे अबिते अइ। आ कारण हमरा मोनेसँ ई चीज उत्पन्न, बेसी पढ़लो नहि छी जे हमरा ओ संस्कृत सब देखबै, किछु किछु सुनै छी, ने रामायण ने कैलेंडरे हमरा घरमे, ने हमरा टीवी ने मोबाइल चलबऽ अबैया। कहबै तऽ दूर जाइ छियै तऽ ओ अहीं सन सन लड़की जे रहै छै ने, ओ सब हमरा बड़ मानैया, लऽ जाइया आ सब बात मैथिलीमे सबटा गप समझबैया। जखन हिनका पद्मश्री से सम्मानित कयल गेल, शायद एकटा कलाकार के यह जवाब हैत। सुनल जाउ अहूँ सब की जवाब छलनि हेँ बउआ देवी जी के। ओ हमरा तऽ पता नहि रहै, हम कागज जमा केने छलियै। जहन हमरा नेशनल अवार्ड भेटल तऽ हमरा किछु पता नहि छलै। एग्जीबिशन लागल छलैया, बहुत बड़का बड़का लिखै छियै, बहुत बड़का सब, लेकिन मोनमे अनुभव नहि छलै। अब ई हमरा कतऽ लगाउ, कतऽ हमरा अवार्ड भेटत नहि भेटत, केहन मोन लागल, बड़ बढ़िआँ लागल। अपन हम काज तऽ करिते छियै अपन, ओहिसँ बहुत बड़के नहि हम भऽ गेलहुँ, छोटको नहि भऽ गेलहुँ। कहलियै हम इंसान छी, गरीब घरके लड़की छी, आ हमरा एहि गरीबे लोकमे रहैत हमरा नीको लगैया, बड़का स्टेज पर रहैत नहि नीक लगैया। आ ई पद्मश्री भेटल तऽ आरो ने बुझल छलै किछु नहि, हम ने कोनो कागज लगेने छलै ने किछु नहि। पैशन बनि गेलनि हिनका लेल प्रोफेशन, यानी जे काज से अहाँ के प्रेम अछि वएह काज आब अहाँ के पेशा बनि गेल। एहिसँ बढ़िया आर की। सबके चित्रकारी में एकटा खास बात होइ छै जे ओकरा विशेष पहचान दियाबै छै। बौआ देवी जी के चित्रकारी नाग आर सांप के कारण हिनका सबसँ अलग बनबैया। सुनै छियनि बौआ देवी जी सँ। नाग से बेसी जोड़ल अइ बहुत। हम नाग के कहानी बहुत अलग अलग तरीका के हम जनितो छी आ बनबितो छी। आ हमरा नजर में कए गोटे हमरा इहो कहि दैया कि जे अहाँ ओहि जन्म के नागिन ने तऽ चलौ। अहाँ कहानियों में बजै छी तऽ अहाँके ओहि सनक किया अहाँके बालो बच्चा भऽ गेला, अहाँके नजर में साँप साँप किया रहैया? पता हमरा नहि लगैया जे हमरा मतलब में हमरा ने दोसर बॉर्डर फुराइया ने किछु फुराइया। हमरा नजर में रंग बिरंगा मस्त में हम रातिओ में सुतै छी, जेना नजर नजर में हमरा रंग बिरंग के काल्हि उठब, रातिओ में नहि नींद हुअ लागत तऽ चलो भाई कलम तलम सब चीज रहत। मिथिला पेंटिंग के स्वरूप बदलि गेल अछि। पहिला में आर अखन के पेंटिंग में की अंतर छै बतबै छथिन अपने बौआ देवी जी। पहिने तीसी के डाँट सँ, सलाई के कटकी सँ, ताहिके बाद बाँस के कलम हुअ लागल। मोन पड़ल जे बच्चा मे पढ़ने रहियै से हम ओ कलम डुबा डुबा मिट्टी डुबा डुबा कऽ हम पढ़ने छलियै नेपाल मे, तऽ सेहो हम तहीसँ लिखऽ लगलहुँ। एहिके बादमे ब्रश नहि हमरा पकड़ऽके आदत नहि, मेटाबऽके आदत नहि, टेढ़ होय सोझ होय जे भेलै भेलै। आ मोनमे इहो रहैया अगर टेढ़ो होइतै तऽ हम तऽ सोझ कए देबै, कहुना कऽ सोझे भऽ जेतै। जेना रंग होय तऽ हम नेचुरल कलर करै छलियै। करै छलियै से हम पेंटिंगमे एखनो करै छी, लेकिन कनभासमे तऽ नहि हेतै। जेना हम जापान गेलियै ओतेक बेर तऽ ओकर सीमेंट बोर्ड रहै छै, तऽ ओहिमे नेचुरल कलर तऽ ओ कोन ओ सीमेंट बोर्ड पोतल रहै छै, लेकिन हमर अपन जे अइ अपन गोंद, अपन काला रंग, अपन हरियर रंग पातसँ ओहिठाम निकालै छियै, एक दिन टाइममे ओ सब बना लै छियै। गेरू रहल, जेना सिन्दूर कलर रहल, सबमे सब मिक्स कऽ के एक दिन दू दिन ट्राई कऽ ओ रंग बाजारसँ नहि अबै छै। पूरा परिवार आब हिनको एहि में जुड़ल छनि। हमर बेटी सब एहि परिवारसँ, हमर जमाइओ सब जतऽ जतऽ छलाह नौकरियो छोड़ि कऽ एहिमे चलि एल। सब रहि रहल अइ मेहरौलीमे, सब घरो दुआरि एहि से बना लेलक। सफलता के कोनो शॉर्टकट नहीं छै और मेहनत के कोनो विकल्प नहीं छै। यह संदेश महिला दिवस के अवसर पर सब सखी सबके सबके बौआ देवी जी दिस। मोन के स्थिर कर, अपन जे ओ नेचुरल कलर छै ओहि सनक मजा बाहरक रंग में नहीं छै। आ ओ जे किछु कऽ लेलक आ नाम तुरंत भऽ जेतै से नहि ने होइ छै। तपस्या छै ने ई तऽ तपस्या केला ओ तऽ जरूर फल तऽ भगवान देबे करथिन, आ नहिये देथिन तऽ हम तऽ अपन कर्म कऽ रहल छी कि नहि। अपना 13 साल के उम्र से हम जमींदार, हमर ससुर सब जरूर बहुत बड़का छलखिन जमीन, हम जमीन तमीन किछु नहि हुनकर बेचल जाय ने, हम जमीनो केलहुँ, 5 बेटी के शादी केलहुँ हम, तकर बादमे खाना पीना 7 बेर घर बनेलहुँ हँ गाँवमे। आब हम कोठा के बनेलहुँ, नहि तऽ झोपड़ी झापड़ी वाला जो होइया ओ गाम घर के ओ बनेलहुँ हँ, तकर बाद दिल्लीमे बनेलहुँ हँ, दोसरो ठाम बनेलहुँ हँ, लेकिन हम अपन ओहि पाइसँ हम नव पीढ़ी के कहबै जे अपना आनो काज तऽ करबे करै, ओ एकेटा गुण लऽ कऽ तऽ लोक नहि चलैया, और पढ़ाइयो अपन करबे करै, लेकिन इहो कलाकारी साधारण कलाकारी आब नहि रहलै। देश विदेश दुनियादारी एहिके जिंदा राख, अपना संस्कृति के जिंदा राखै, घबरा नहि ओ जे हम आब एखने 2 दिन में ई लिख लेलहुँ हँ हमरा और भेट जायत, ओहिमे कोनो घबराए के बात नहि छै। हम अपन काज करै छी तऽ भगवान तऽ फल देबे करता। मेहनत करैत जाउ, फलक चिंता नहीं करू, यह सुखी जीवन के मूल मंत्र छे। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर पर मिथिला के एहन एहन महान महिला के हमरा दिस से नमन। केहन लागल ई बातचीत कमेंट बॉक्स में कमेंट करब, शेयर आर लाइक जरूर करब।